आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। हमर मित्रवर, हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब निके सुखे होइब और परमेश्वर के पवित्र महिमा में अपन जिंदगी के बिताबैत होइब। एतद हमरा लोकनि आजुक दिन याकूब के पोथी के 5 अध्याय में पहुँचल छी। एतबे ने 5 अध्याय के 4 पद से लऽ कऽ 6 पद धरि आजुक दिन हमरा लोकनि देखब, अर्थात मात्र 3 पद। एहिठाम हमरा लोकनि देखब जे धनवानोके चेतौनी देवल गेल अछि, तैं हमरा सब आजुक विषय वस्तुके बुझि सकलहुँ हेँ, धनवानोके चेतौनी। याकूब अईश्वरवादी धनिक लोकक फज्जत कऽ रहल छथि। ध्यान दियौक, याकूब अईश्वरवादी धनिक लोकक फज्जत कऽ रहल छथि, किएक तऽ ओ अपना पाप आर अपन बातक लुका कऽ राखैत छथि। दोसर गपमे ओ अपन धनक अनेरे एम्हर उम्हर बर्बाद कऽ रहल छथि, अर्थात अनाप शनाप काजमे अपन धन एम्हर उम्हर खर्च कऽ रहल छथि। सोना और चानी अपन विशेषताक आजुक दिनमे अपन महिमा गमा देने अछि। कहल जाइत अछि जे ओ खत्म भऽ जायत। आ जहन एकटा मनुख करोड़ों टका बना लैत अछि, एहिके बादो हुनका संतोष नहि होइत छनि। ई एकटा मनुखके मनोवृत्ति अछि। ओ सोचैत छथि कि 1 करोड़ टका भऽ गेल, आब और 1 करोड़ भऽ जायत तऽ नीक रहत। अब हमरा लोकनि आगाँ बढ़ब। हमरा संगे अहूँ खोलि कऽ राखि लिअ याकूबक पोथी तकर 5 अध्याय, जे एहि पोथीके आखिरी अध्याय थिक। दोसर गपमे लोग करोड़ों करोड़ टका बना कऽ स्वयं के स्थिति मजबूत करबाक प्रयास करैत छथि, मुदा खाली टाका मनुखके शान्ति नहि दऽ सकैछ। एहि बातक एहिठाम प्रभुक महान भक्त याकूब सत्यापित कऽ रहल छथि, मुदा ई बातसँ हुनका कोनो प्रकारक शान्ति नहि भेटैत छनि। दोसर गपमे एहिठाम 2 लोग छलाह जे बहुत बहुत धनिक लोग रहथि अर्थात ओहि दुनू गोटेके नाम सेहो हमरा लोकके लऽ सकै छी, मुदा हम बुझै छी कि नाम लेनाइ उचित नहि, तैँ हम नाम तऽ नहि लेब, लेकिन हम उदाहरण हुनक अहाँके दऽ रहल छी। ओ सब रहथि, ओ सब छलाह आ हुनक वंशज एखनो छनि। अर्थात हुनक रहनाइ सहनाइ ततेक नीक रहनि कि लोग एकटा उदाहरण दैत छलखिन कि देखियौ कि धनिक लोक एहि तरहसँ रहबाक विचार अछि वा हुनका एहि तरह रहबाक चाही। ई दोनों बात लोकक मनमे हुनका प्रति रहनि। ई दोनों मनुख बड महत्वपूर्ण आदमी सेहो छलाह। ई दुनू आदमी महान धनिक राज बना देने रहथि, जाहिसँ हुनक धियापुताके एहि बातक लऽ कऽ कहियो तकलीफ नहि होइक कि जहन हमर पिताजी एहि संसारसँ विदा भऽ जेताह तहन हमरा सब की खायब आ पीयब। ओहिमे सँ एक गोटे छलाह, मुदा अपन जिंदगी के आखिरी काल में ओ एकटा बीमार मनुख बनि गेलाह। ध्यान दियौक, ओ अपन जिंदगी के आखिरी काल में बड बीमार मनुख बनि गेलाह। अर्थात जिंदगी के कोनो शांति हुनका लगमे नहि रहनि। ओ अपन जिंदगी के सबटा शांति के गमा देने रहथि, जे शांति हुनका धनसँ प्राप्त भेटल रहनि, अर्थात धनो के कारणे भेटल रहनि। अंतिम किछु बखानमे ओ अपन बातक बता रहल छथि कि हम आनन्दित तऽ छलहुँ हेँ, मुदा ओ परम आनन्द हमरा लगमे नहि छल। अर्थात परमानन्दक प्रति हुनका मनमे जे एकटा पिपासा रहनि से अखन तक नहि बुझल रहनि। आब ओ बीमार छथि, हुनक उम्र भऽ गेल छनि, अर्थात ओ वृद्ध भऽ गेल छलाह। हुनक सबटा धन हुनका किछु आराम नहि देने छलखिन। ध्यान दियौक, हुनका सबटा धन, जतेक धन हुनका लगमे रहनि, हुनक धन कोनो प्रकारक आराम हुनका नहि देने रहनि। आ दोसर धनिक मनुख छलाह जे एहि बातक लऽ कऽ खूब निराकार रूपमे लोकक कहै छलखिन कि धने सब किछु अछि आर दोसर कोनो बात नहि। एहि तरहक लोकक प्रति पवित्र बाइबिल बड नाराजगी व्यक्त करैत अछि। पवित्र बाइबिल धनिक भेलाक लेल कोनो खराब बात नहि बुझैत छै। जँ अहाँ धनिक छी तऽ एहि बातसँ परमेश्वरके एको रत्ती शिकायत नहि अछि, मुदा अहाँ अपन धनक जे प्रयोग कऽ रहलहुँ हेँ, जे उपयोग कऽ रहलहुँ हेँ, तकर अभिव्यक्ति, तकर खर्च करनाइ दुनू नीक रहैक। अंतिम अभिव्यक्तिमे जो एहिठाम बतौने छथि से हम अहाँक सन्मुखमे राखि रहल छी। ओ बाजने रहथि ओ धनिक मनुख कि हम धनसँ बड जिंदगी भर आराम कयलहुँ हेँ, मुदा जे वास्तविक आराम जिंदगीके होइत अछि से हमरा कहियो नहि भेटल। आब तऽ हम जिंदगीसँ विदा होबयवला छी। हम अहाँ सबसँ कहब कि धनक प्रति बहुत बेसी व्यामोह नहि राखब। अर्थात हमरो सभक एहि व्यामोहमे, एहि विवादमे नहि पड़बाक अछि। समस्त धनक दऽ देने छलाह ओ कालिक बादक बाद, मुदा ई कतेक दुखदायी छलैक। परमेश्वर धन एहि द्वारा दैत छथि जे अहाँ गरीबके आ गुरुआके सेवा करियौक। धन परमेश्वर एहि द्वारा अहाँके देने छथि कि अहाँ स्वार्थी नहि बनियौक, मुदा अपन धनसँ अपन समाज, अपन लोकके रक्षा करियौक, अर्थात हुनका सहायता करियौक जहन ओ जरूरतमे पड़ैत छथि। ई नहि कि धनके अहाँ नेरे लुटा दियौक, सेहो पवित्र बाइबिल नहि कहैत अछि। अपन समस्त धनके जँ अहाँ उड़ा देबै अनेरे तऽ एहिसँ नहि तऽ अहाँके किछु फायदा हैत, नहि आत्मिक आ नहि दैहिक, नहि संसारिक, मुदा एहि बातसँ नहि अहाँके आत्मिके कोनो लाभ भेटत। प्रभु यीशु मसीह जे दृष्टान्त देने छलाह ओहिमे ई बातक ओ बतौने रहथि जे धनिक मनुख कोना कऽ अपन धनक राखि कऽ तकर प्रयोग कऽ सकैत छथि, जाहि विषयमे हमरा लोकनि दाखक बारेमे परमेश्वरक महान ओहि सुसमाचारके देखै छी जाहि बातक ओ बतौने छलाह। अहाँके स्मरण होइत एहि बातक हमरा लोकनि लूका रचित सुसमाचारमे देखने छलहुँ हेँ। अर्थात जतेक बात अहाँके लगमे अछि, एहिठाम बातक अर्थ भेल धन, ओहि सबटा बातक, ओहि सबटा धनक अहाँ लोकक इच्छाके अनुसार नहि, मुदा प्रभुके इच्छाके अनुसार खर्च करियौक, जाहिसँ अहूँके फायदा हैत आर जे अहाँके अगल बगलमे रहैत छथि हुनको फायदा भेटतनि। एक बेरमे एके वस्त्रके पहिर सकै छी, मुदा बहुत लोक एहन छथि कि दिनमे 4 बेर वस्त्र बदलैत छथि। एहिसँ हुनका कोनो तकलीफ नहि आ नहि प्रभुके मोहनदासके तकलीफ छनि, मुदा ओ ई बाजि रहल छथि कि जँ अहाँ 2टा वस्त्र बदलियौक आ जे पाइ ओहिमे बचैत अछि ओहि पाइके बचा कऽ जँ अहाँ गरीब गुरबाके मदद करियौक तऽ कतेक नीक होइत। आ जेना जेना अहाँके लगमे टाका बढ़ैत जाइत अछि, भूख टाकाके प्रति आओर अहाँके बढ़ैत जाइत। ई बहुत पैघ पैघ मनोवैज्ञानिक सभक ई सलाह छनि कि जेना जेना मनुखक लगमे टाका बढ़ैत जाइत छनि हुनक भूख टाकाके प्रति बढ़ैत जाइत छनि। आब आगाँ लेखक एहि बातक बता रहल छथि जे लोक पाइ कमेबाक लेल की सब करैत छथि। ओ बाजि रहल छथि जे हमरा लोकनि जानै छी कि जे फल सब्जी बेचैत छथि सेहो चाहै छथि कि हम आने लोकक जकाँ खूब पैघ यथाशीघ्र भऽ जाउँ। ई उचित गप नहि अछि। धन जतेक जरूरत अछि ओतेक अहाँके परमेश्वर दऽ देने छथि। अहाँ संगठित भऽ कऽ अर्थात अपन परिवारमे खूब नीक जकाँ अपन जिनगी बिताबियौक। संगठन एके बेर आबि कऽ एकटा पैघ फलक व्यापारीके बजलाह जे अहाँ बाजारमे काल फलक उतारियौक जाहिसँ फलक दाम बढ़ि जाइक। ई आजुके युगके हमरा लोकनि प्रतिष्ठापनक देख रहलहुँ हेँ कि आजुक युगमे की होइत अछि। एहिठाम प्रभुके एकटा महान दास एकटा महान गवाही दऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि हमरा देशमे की भेल कि फलक व्यापारीके जे संगठन छल ओ आबि कऽ एकटा मीटिंग कऽ कऽ लोकसँ कहलनि कि यौ अहाँ सब काल्हि फलसँ बन्द कऽ दियौक, अर्थात मार्केटमे कोनो तरहक फल नहि लऽ जइयौक, तहन फलक दाम अनेरे बढ़ि जेतैक। आ बढ़ि गेलैक। एहि हिसाबे हमरा लोकनि की देखै छी जे करोड़ों करोड़ों टकाके फल अनेरे सड़ि गेलैक। जँ एहि सड़ल बातक लऽ कऽ जँ विचार करबै तऽ पायब कि देखियौ लोक अपन स्वार्थमे कोन कोन हिसाब लगाबैत छथि। मानि लियौ जँ ओ सब एहि सबटा फलक गरीबमे बाँटि देने रहतिक तऽ कतेक नीक रहतिक, किएक तऽ ओ करोड़ों करोड़ों टकाके फल अनेरे सड़ि गेलैक। अर्थात पाइ कमेबाक लेल ईश्वर विहीन धनिक लोग एहि तरहक काज करैमे कनिको पाछाँ नहि हटैत छथि। पाइ बड़ जरूरी अछि। हम ई नहि कहै छी जे अहाँ पाइ नहि कमाउ, आ नहि प्रभुक महान दास जे एहिठाम बाजि रहल छथि ओ सेहो अहाँके नहि बाजि रहल छथिन कि अहाँ पाइ कम कऽ दियौ वा कम कमाउ। ओ कहै छथिन कि अहाँ धनिक भऽ जाउ। प्रभु करै कि अहाँके लगमे खूब धन रहैक, अर्थात कोनो तरहके कमी घटी अहाँके जिनगीमे नहि रहैक। पवित्र बाइबिल सेहो एहि बातक कहैत अछि कि जेना अहाँ सब बातमे आगाँ छी एहि तरह अहाँ सब बातमे आगाँ बढ़ैत जाउ। प्रभु के महान वचन सेहो एहि बातक सत्यापन कऽ दैत अछि। कहबाक अर्थ अछि जे लोक पाइ कमेबाक लेल घात कऽ रहल छथि, अर्थात लोकक दुख दऽ रहल छथि। की ई ठीक अछि? कने अहूँ विचार कऽ कऽ देखियौ। जँ अहाँ कोनो तरहक वाणिज्य कऽ रहलहुँ हेँ तऽ ई सलाह अहूँके लेल अछि कि अहाँ खूब नीक रीतिसँ अपन प्रभुके आगाँमे राखि कऽ अपन वाणिज्य करियौक। एकटा व्यापारी बजलाह जे हम पौधाके रवि दिन लगाबै छी, रवि दिनक काटै छी आ रवि दिनक बाजारमे उतारै छी आ रवि दिनक कमायल टाकाके बैंकमे राखै छी। ई ओ पाती लिखलाह एकटा अखबारक सम्पादक छलाह। सम्पादक महोदय आत्मिक मनुख नहि छलाह, मुदा एहि पातीके ओ छापि देलनि। एहि बातक बड आवश्यक ओ बुझलाह जे परमेश्वर खाली रवि दिनक काम करै छथि आर आन दिन काम नहि करै छथि। परमेश्वर सब दिन बनौने छथि, ओ रवि दिन रहे बा सोम दिन रहे बा शनि दिन रहे, समस्त दिन हुनके बनावल छनि आर सब दिन ओ काज करै छथि। ई नहि कि खाली रवि दिन के अहाँ नीक काज करियौक आ बाँकी आन दिन अहाँ नीक काज नहि करियौक। अर्थात सर्वव्यापी परमेश्वर, सर्वशक्तिमान परमेश्वर एहि सबटा बातक अहाँके लगमे आनि रहल छथि जाहिसँ अहाँ अपन बातक एहि रीतिसँ बाजि सकै छी। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 4 पद एहि बातक एना कहैत अछि, देखियौक जे मजूर अहाँके खेत काटने रहैत हुनका ओ मजूरी जकरा अहाँ धोखा दऽ कऽ राखि नेने छलहुँ हेँ चिकरि कऽ बाजि रहल अछि। लाबऽवलाके दोहाइ सेनाके प्रभुके कान धरि पहुँच गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ चिकरि रहल छथि हुनक मोन, हुनक सुर प्रभुके कानमे पहुँच रहल छनि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ याकूबक पोथी 5 अध्याय आ तकर 4 पदके। याकूब एहिठाम ईश्वर विहीन धनिक लोकक बता रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि अहाँ अपन हृदयके खाली कऽ दियौक, अहाँ खाली शिकायते शिकायत अपन हृदयमे नहि राखियौक, किएक एहि बातसँ अहाँके मोन, अहाँके हृदय, अहाँके देही सब किछु कमजोर भऽ जायत। एहि तरहक लोकक लेल बाजि रहल छथि जे गलत तरीकासँ टाका कमा रहल छथि, टाका बना रहल छथि। ओ गरीबक लूटि कऽ धन बना कऽ प्रयास कऽ रहल छथि। दोसर गपमे एहि संसारमे एहन बहुत लोक छथि जे गरीबक लूटि लूटि कऽ धन बनेबाके प्रयासमे लागल छथि। एहि तरहक लोकक लेल एहिठाम प्रभुके महान दास याकूब बाजि रहल छथिन कि एहि तरहके प्रयास करनाइ अहाँ बन्द कऽ दियौक। तहन ओ एहिठाम दृष्टान्तमे बाजि रहल छथि आ एहि बातक दृष्टान्तमे प्रभु यीशु मसीह सेहो समझौने छथिन। जेनाकि हमरा लोकनि एहि बातक लूका रचित सुसमाचार में देखने छलहुँ हेँ। एहि चीजक गरीबक लेल जे अहाँ रखने छी, एहि बातसँ अहाँके आनन्द भेटत, अहाँके प्रभुके प्रेम भेटत, किएक तऽ प्रभु अहाँक संगे नहि राखै छथिन। अर्थात अहाँ गरीबक खसा देबाके प्रयास नहि करियौक। एहिमे की समाद अछि? ओ भिखार ओहि धनिक आदमीके की बाड़ीमे बैसल छलाह से नहि, मुदा परमेश्वर हुनका ओहिठाम बैसौने छथि जाहिसँ अहाँ हुनक देखभाल करियौक आ खाली अपने स्वार्थमे अपने धनके बढ़ेबाके प्रयास नहि करियौक, किएक तऽ ओ धनिक आदमी हुनका लेल जिम्मेवार छलाह। एहि बातक हमरा लोकनि नीति वचनक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 7 पदमे एहि तरह देखै छी। जँ अहाँके लग प्रभुके पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ हमरा संगे देखियौक नीति वचनक पोथी 22 अध्याय आ तकर 7 पदके। धनिक निर्धन लोकक ऊपर प्रभुता करैत छथि आर उधार लेबऽवला उधार देबऽवलाके दास होइत छथि। परमेश्वर आ ईश्वरवादी लोकक भर्त्सना एहिठाम कयल गेल अछि जे गलत तरीकासँ टाका बना रहल छथि या बनेबाके प्रयास कऽ रहल छथि। विशेष कालमे जहन ओ प्रभुक लोकक बड खराब तरीकासँ न्याय करैत छथि। आब प्रभुके किछु बाजि सकैत छथिन एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ देखी, एकटा बातक हम अहाँके लगमे राखब। मानि लियौ प्रभु अहाँके धनिक बनौने छथि, अहाँके ततेक ओ धन दऽ देने छथि जतेक धनक आवश्यकता अहाँके नहि अछि। हम ई नहि बाजि रहलहुँ हँ कि अहाँ अपन धनक अनेरे छिटिया दियौक आ लोकके बाँटि दियौक, से नहि, मुदा जिनका प्रति अहाँके हृदयमे अथाह प्रेम अछि हुनका लेल अहाँ धन उचित रीतिमे खर्च करियौक, अरीतिमे नहि, अर्थात अनुचित रीतिसँ नहि। ओ भविष्यमे सब प्रकारक न्याय करबाक हेतु प्रभु आबि रहल छथिन, अर्थात राजकुमार, जिनका हमरा लोकनि शांतिके राजकुमार अर्थात समस्त संसारक सर्वोच्च न्याय आसन पर बैस कऽ जहन प्रभु यीशु मसीह समस्त गोटेके न्याय करताह तहन अहूँ ओहिठाम ठाढ़ होइब और अहूँके काजक अनुसार प्रभु अहाँके न्याय करताह। ई अहाँ नहि बुझियौ कि अहाँ न्यायमे नहि रहब, अर्थात अहाँके संगे न्याय नहि कयल जायत। परमेश्वर हुनक न्याय कऽ देलनि जे केओ एहि तरहक काज कऽ रहल छथि। परमेश्वर अईश्वरवादी धनिक लोकक न्याय करऽ जा रहल छथि आ एहि तरह परमेश्वर हुनक वंचित कथाके बाजि रहल छथिन। दोसर गपमे एहि तरह परमेश्वर हुनक वांछित कथाके बाजि कऽ हुनका समझा रहल छथि कि अहाँ धनिक बनि गेलहुँ हेँ, प्रभु अहाँके धनिक बनौने छथि, तहन अपन धनके प्रयोग अनेरे खर्च कऽ कऽ नहि करियौक, अर्थात उचित रीतिसँ करियौक। अहाँ धरती पर भोग विलासमे लागल छलहुँ हेँ आ बड सुख भोगलहुँ हेँ। अहाँ बदहक दिनक लेल अपन हृदयक पालन पोषण कऽ कऽ तकरा मोटा ताजा कऽ देलहुँ हेँ। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। धनिक अपन टाका पापमय तरीकासँ खर्च कऽ रहल छथि। दोसर गपमे जे धनिक लोक छथि अर्थात जे अईश्वरवादी धनिक लोक छथि ओ अपन कंजूसीसँ आन ठाम खर्च करताह, मुदा जतऽ हुनका हुनक बातक लेल खर्चा करऽ पड़ै छनि अर्थात पापक लेल, तहन ओ खूब धन अनेरे लुटाबै छथि। एहि तरहक लोकक अहूँ समाजमे देखने होयब। टाका तऽ चौड़ा होइत अछि, तकरा राखऽमे कोनो तकलीफ नहि होइत अछि, मुदा खर्च करऽवला चाहैत छथि जे तकरा लेल अनेरे हम गमा दिएक अर्थात खर्च कऽ दिएक। हुनका तऽ लपेट कऽ आब एहिठाम हमरा लोकनि देखै छी कंजूस लोकक व्यथा। ओ कहै छथिन हुनका तऽ लपेट कऽ राखऽ पड़ैत अछि, एहिके बाद दुआरे हम टाकाके खर्च कऽ दैत छी। जे हमर धियापुता अहाँ तऽ गलत कऽ रहलहुँ हेँ, प्रभुके महान दास बाजि रहल छथि के हमर धियापुता ई तऽ अहाँ गलत कऽ रहलहुँ हेँ। आब एहिठाम पुनः हमरा एकटा नीति वचनक कह दिअ जे नीति वचनक पोथी 18 अध्याय के 11 पदमे लिखल गेल अछि। धनिक लोकक धन हुनक नजरिमे गढ़वाला नगर और ऊँचा पर बनल शहरपना अछि। आ तकरा बाद नीति वचनक पोथी 18 अध्याय आ तकर 21 पद सेहो एहि बातक एहि रीतिसँ बाजैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमरा संगे कने देखियौ एक बेर आर नीति वचनक पोथी 28 अध्याय आ तकर 11 पदके। धनिक पुरुष अपना नजरिमे बुधियार होइत छथि। ध्यान दियौक, धनिक पुरुष अपना नजरिमे बुधियार होइत छथि, मुदा समझदार कंगाल हुनक मरमके बुझि जाइत छथिन। जेनाकि एहिठाम नीति बाजल गेल अछि, एहिठाम नीति वचनमे एहि बातक बताओल गेल अछि जे धनिक मनुखक अपन नजरिमे बुधियार बुझैत छथिन। दोसर गपमे धनिक लोग ई बुझैत छथि कि हमरासँ बेसी बुधियार केओ नहि छथिन, किएक तऽ हमरा लगमे धन अछि आ कोना कऽ धन कमाओल जाइत अछि एहि बातक रूप आ एहि बातक रंग, एहि बातक काम, एहि बातक काज, एहि बातक भेद हम सब किछु जानै छी। अहाँके लग एहिमे से कोनो बात नहि अछि, एहि दुआरे अहाँ धन नहि कमेलहुँ हेँ। एहिठाम ई तस्वीर दूटा ईश्वर विहीन धनिक लोकक छल जकरा विषयमे हमरा लोकनि देख रहल छलहुँ हेँ आ जिनका विषयमे प्रभु यीशु मसीह बाजैत छथि। दोनो जिय चाहैत छथि, एक खर्च कऽ के आ दोसर बिनु मतलबेके खर्च कऽ के, अर्थात दुनू खर्च कऽ रहल छथि, एकटा मतलबसँ एकटा बिनु मतलबसँ। एहि तरह एहिठाम दुनू गोटे नीक नहि छथि, किएक तऽ अहाँ बेमतलब खर्च कऽ रहलहुँ हेँ आ एक जे मतलबसँ खर्च कऽ रहल छथि ओ अपन स्वार्थमे कऽ रहल छथि, पाप करबाक लेल धनक खर्च कऽ रहल छथि। अर्थात मुदा जे केओ एहि बातक बुझि गेल छथि जे भिखार जे हमर डौढ़ी पर ठाढ़ छथि, जिनका पेट सटल छनि, जिनका लग नीक वस्त्र नहि छनि, जे बड परेशान छथि, हुनका भरि पेट भोजनो भेटैत छनि नहि, मुदा जँ अहाँ हुनका किछु दऽ देबनि तऽ एहि बातसँ परमेश्वर बड प्रसन्न भऽ जेताह आ जे धन प्रभु अहाँके देने छथि एहि बातसँ हुनका बड संतोष भेटतनि। मुदा परमेश्वर कहता जे धनक व्यामोह जँ अहाँ जीवित छी तहन अहाँ एहि रूपे जीवित नहि रहू तऽ वएह नीक। दोसर गपमे प्रभुके एकटा महान दास बाजि रहल छथिन कि मुदा जँ धनक व्यामोह अहाँके भऽ गेल अछि तऽ एहिसँ नीक हैत कि अतेक व्यामोहमे जीवित रहनाइ उचित नहि। सुनैमे तऽ बड्ड खराब लागैत अछि, मुदा प्रभुके महान सत्यक एहिठाम उजागर कयल गेल अछि। अहाँ धर्मीके देख कऽ हुनका ठहरा कऽ नजरिमे देलहुँ हेँ, ओ अहाँके विरुद्ध कऽ रहल छलाह। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 6 पदके अहाँ एहि रीतिसँ देख सकै छी। अहाँ धर्मीके दोषी ठहरा कऽ हुनक मारि देलहुँ हेँ, ओ अहाँके विरोध कऽ रहल छलाह। अहाँ देख लगा कऽ मारि देलहुँ हेँ। जहन अहाँके हम अपना सरकारक दिस देखै छी तऽ एहि तरहक घटनाके होइत हमरा लोकनि नित प्रति अपन जिनगीमे देखै छी आ संसारक दोसर जतेक सरकार सब एहि दुनियामे अछि सबमे हमरा लोकनि हुनके दोख लगाबऽवला लोकक देखै छी कि सरकार अनेरे खर्च कऽ रहल अछि। अर्थात ओ अपन शक्तिके विमोचन करबाक हेतु अपना रीतिसँ प्रयोग कऽ रहल छथि जाहिसँ लोक सरकारक शक्तिके देखैके, मुदा ई बात उचित नहि लागैत अछि। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक ओहि महान काजक देखै छी। आजुक युगमे हमरा सब प्रेसक स्वतंत्रताके विषयमे बहुत किछु सुनैत रहै छी, मुदा ओ स्वतंत्रता तऽ मात्र एकटा चाल अछि जाहिसँ लोकक मन एम्हर ओम्हर भऽ जाइत, जाहिसँ लोकक मनोदशा बदलि जाइक। एना तऽ हमरा सब बजबाक स्वतंत्रताके विषयमे गप खूब करै छी आ एहि बातक प्रचार प्रसार सेहो बहुत ठाम होइत हमरा लोकनि देखै छी कि लोकक बजबाक स्वतंत्रता रहबाक चाही। हाँ, प्रभुके वचन एहि बातक बाजि रहल छथि कि जेना अहाँ चाहै छी कि वचनमे बाजैमे अहाँके स्वतंत्रता भेटबाक चाही, ओही तरह अहाँके सुनबाक सेहो स्वतंत्रता भेटबाक चाही। आर एतबे नहि, अहाँके कर्तव्य जे अछि तकरा प्रति सेहो अहाँके बहुत बहुत सजग रहबाक सेहो आवश्यकता अछि। मुदा लोग सुनऽ नहि चाहैत छथि, लोक सुनाबऽ चाहैत छथि, किएक तऽ लोकक चिन्तन एहि तरहक भऽ गेल छनि, लोकक व्यवहार एहि तरहक भऽ गेल छनि, लोकक मनोदशा एहि तरहक भऽ गेल छनि। लोक अपन विचारमे दोसराके छोट आ अपनाके बहुत बहुत बेसी पैघ बुझैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एहि तरह प्रक्रिया कऽ कऽ जे धनिक लोक छथि एहिठाम खूब धनिक बनबाक प्रयास करैत छथि आ स्वयंके दबदबा संसारक ऊपर, समाजक ऊपर, लोकक ऊपर राखऽ चाहै छथि आ धनिक एहि बातक लऽ कऽ खाली अपन काज करैत रहै छथिन। धनिक ई बुझैत छथि कि जे हम पाप कऽ रहलहुँ हेँ हमर पापक केओ नहि देखैत अछि, मुदा अहाँ विचार राखू, अहाँ एहि बातक ध्यान देब कि परमेश्वर जे सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता छथि ओ अहाँके देख रहल छथि, किएक तऽ अहूँ हुनके सृजन थिकहुँ हेँ। अहाँ कतहु आन ठामसँ बा कोनो विशेष रीतिसँ नहि बनाओल गेलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक महान दास दाऊदक एहि वचनक याद राखी। दाऊद कहै छथि कि हे प्रभु, अहाँके तऽ मालूमे अछि कि हम माठ छी आ मठमे जतेक अवगुण आ गुण होइत अछि ओहि सभटा बातक अहाँ नीक रीतिसँ जानै छी। हे प्रभु, हमरा दिस ध्यान राखब। अर्थात धनिक लोग एहि संसारमे कहियो शान्तिके प्रति सजग नहि भेलाह। एहि बातक गवाही प्रभुके महान दास दऽ रहल छथिन। ओ कहै छथिन कि कहियो एहि तरहक प्रयास धनिक लोकक दिससँ आजुक दिन धरि वस्तुतः वास्तविक हृदयसँ नहि कयल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि धनक प्रति व्यामोह रखनाइ उचित नहि, एतद व्यर्थेक एहि बातोमे लागल रहनाइ उचित नहि। निर्धन बनाउ से नीक हैत, मुदा अहाँक प्रति जँ हम खूब सजग छी तऽ हमरा लेल इएह उचित होइत। आब आजुक दिन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहे। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।